गेदाय गेदाय, आइ तिला संक्रांति के दिन है आ तरुआ भगरुआ दालि भात बढ़िया से खेबै। आ हमर घर वाला गेलखिन हँ बाजार, लाइ मुरही मिठ्ठा सबटा लैते आ बढ़िया से तिला संक्रांति मनेबै बढ़िया से। केकरो नहीं थोड़ी कि खाइ खाइ बिनु मरब। चाची ये कथी बनबै छै ये चाची? ये तलुआ बनबै छै। सुझाय नहि दे कथी बनाबै छै, तरुआ बना रहल छी। ओ, आइ चलो। ये नजर लगाबे ला। कहली की चाची ये हमरा घर में तऽ कुछो नहि बनलै, कल हमरो देबै ने तलुआ? रे अहाँ? भिखमंगा के बेटा, कतऽ से बनतौ, कतऽ से बनतौ? तोहर बाप तऽ देहारी कमाइ हो। आय हमरे घर वाला नाही तऽ पाइ के कमी नहि रहै हो। भिखमंगा नहि तऽ भागै छै कि नहि भागै छै ना, इएह खोरनाठी लऽ के मुँह लोल दागि देबो भागिए से। ये अमर बाबू के पाई कोली नहीं चले ते के कारण कुछो ने गोल में आन लेके, ने चावल है का, ने दाल है, ने नून मसाला है। पाई कोली चबे ने चले चलाइयो मूली बने ते। रे भिखमंगा, रे भिखमंगा, एतऽ पर हमरा प्रवचन सुनाबे ला आयल, प्रवचन सुनाबे ला आयल। ये जा अपना बाप माय लग जा, एतऽ से भाग। सरधुआ नहीं तन पावन तिहार के दिन में अइलक हँ डिठियाबे ला। हमरा बेटा के केना भक्ति के दिन का बेटा रे केला जाइ छी ओकरा ने आय आइया एक राति चले गेल गो त केला हमरा बेटा के धकेल देलियै आय? एक राति कथी ला भेजे छी हमरा लंग बेटा के? आय किए ने अपना बेटा के बांध के रखै छै घर में? आय तोरा पता होय के चाही, आइ तिला संक्रांति के दिन है आ बेटा के भेज देलियो छुछुआइ ला त मांगि के खाइ ला। अपना हाल उपाय नहीं हो जे अपना देवी बना के बेटा के खाइ ला। ओना केला बोलै छी दीदी, एक रति दैये देबी त कथी घटि जेता? किया देबो हम? आँय? तो कमा के देलियो से? आय हमर से कमाई है आ हमर से पूर्ति करे है, तोरा से ना इतना देहारी कमाई है। बोलली ना, जो अपना घर में बेटा के लेके जो धछिया या बेटा, नहीं या, या, तन आ भैया हमरा या ये बाबू ये बेटा मैं बताइए। देखी ना कनी चाची ने गेलिए तलुआ मांगे ला से देखी ना तो गेल देलक हमरा बेटा नचला बाबू, गेल। ये बेटा बेटा त कहलियो मैं गे। हां बेटा। गे अपना जब न तिला चगला पावन मनेबी आय बेटा लाई मूली हम नहीं खेबै, तलुआ नहीं खेबै। चाची जब बनबै तलुआ अपना नहीं बनेबी। बौआ रे, बाबू गेल हो ना बाजार, बाजार से लाई मुरही लाबि देतो त खैया ना नहीं खाना। कहाँ गेलिए? किया कहले छै बौआ? लाई मुरही लाई कोनी बौआ, किनका गेलिए जटकी से तरुआ मांगे लगे। हाँ। ओनी के पट्टी के मार के भगला देल। किया गेली बौआ तू? बाबू हाँ। चाची तलुआ चाने चले। हाँ। तो हम कहलिए कि चाची ये हम ला दिया ने एगो तलुआ ते आल हम ला दे के आल देलक कच के देखे जाके चिल्लाइयो गया। बाप रे बाप, हाँ। सौंसे बच्चा फोड़ देलको। कहलिए बाबू ये सब चला। हाँ। लाई मुलिया लाग बजा छे लबन हम के बे। की कहियो बौआ, गेल छलो काम पर, आई काम तऽ लगबे नहि केलू। काज नहीं लगला? नहीं। तो लाई मुली तोरा ते कल दे के चाही ना। दुकान में गेल छलिए, दुकान वाला उधारिये नहीं देलके। बुझा आइया उधारी हाँ। नहीं देलका। हमर बेटा दोसर के मुंह गारि तकतै। तऽ की करबै? तऽ दुकानो में तते खुशामद केलिए, कहलकै नहीं हम नहीं देब उधारी। आइया तऽ हम सपना से पबनी नहीं मनाबै तिला संक्रांति। अब नहीं छै तऽ की करबै, केना मनेबै? तऽ क्या दिन से तऽ कामो बंद छै कि नहीं छै? चल बाबू तऽ तिला संक्रांति पबनी में ओने चलबै अपना जाओ। तो नहीं के तो रहिए पड़तो बौआ, सादा सादी क्या पड़तो, की करबी? चाची अंगना में रंग बिरंग के चीज बने, अपना कुछ ना। तू तो अमीर छै तऽ की बेटा, करबी? केना नहीं कान करै बौआ, छै? नहीं कान, नहीं कान। ओना कान नीक बौआ। मन नीक है, अपना सब गरीब छा तऽ कतऽ की से करबो खैबै? बौआ, की करबो? हमला मुले का चिलकुद गया। नहीं बौआ, नहीं, नहीं, नहीं कान, नहीं, नहीं। नहीं कान बेटा, नहीं कान। तऽ गेल छलै मांगले तऽ देखली ने मरल को। हमर दिन देखो कते सुंदर है जे पापड़ तरुआ तर तर के खा रहल छियै आ एगो के देखो कोना खाय बेतरे मर रहल है, खाय बेतरे मुलुर मुलुर मुंह ताक रहल है के दाई के दाई। हमरा देख के बड तरस आबैत रहे, बड तरस आबैत रहे। मुलुर मुलुर केना उछारा मुंह ताक रहल है। नहीं ताकू बेटा, नहीं ताकू, नहीं नहीं, एक मिला एनी एनी सुतरा सुतरावा ना तो देखो जी चाची अपना जब के चिल्ला चिल्ला के तुम कहाँ बाजे है। बेटा रे सुतरावा ना तो नहीं भूख लगतो सुतरावा। हम कथी ला केकरो देख के बजबै? आँय मुंह जे तीनो प्राणी ताकि रहल है से हम नहीं देखै छी अंगना में? हमरा आँख नहीं है भगवान देले। सेंते करै है। बेटा ये बाबू भौजी अहाँ से हम मांगे ला जाइ छी से हमरा खिसियाबै छी अहाँ। केहन हमरा से मांगे लाबे? केहन कमा के देले छियै जे मांगे लाबे? आय 400 रुपया दिहाड़ी काम करै छी, ओहिमे अहाँ दोसरा के की देबै? आ हमर साय के देखै छियै? आ भाईजी जितनू बेसी कमाइ छै ओहिसँ हमरा किया लेना देना? हमरा 400 में नहि गुजारा चलतै। हमर साय जे एगो पेपर पर साइन कऽ दै है तऽ 5000 रुपया लऽ ले, 5000। एकरे ना है 400 रुपया पर काज करै छी, 400 रुपया पर। तऽ साइन कोना किछु कोना तऽ ओ अहाँके काम देत, हमरा 400 रुपया काम देत। ये छोड़ू ने, एनी आउ ने। कथी दीदी से मोन लगबै छी? ओकरा भगवान देने तऽ उमकी है, आय अपना सबके नहीं देने है तऽ भगवान अपन आशा छी लगैने। सही बात को यार बाबू, सही बात को यार। नहीं लगा बा ओकरा जब जब मुँह, ओकरा जब जब मुँह लगेला से की फायदा मिलता? से तऽ देखने जा केन केन बात बाजे छै। बेटा ओकरा दिशा नहीं तका, सुत रहा बेटा, सुत रहा। ना है अपना जब के देखा देखा के चिल्लावे। गद्दाई गद्दाई गे, हम कैला ने उमकबै? हमर घर वाला मुंशी के काज करै छै, हम किया नहीं उमकबै? तिला संक्रांति तऽ हम धूमधाम से मनेबै, धूमधाम से। केकरो नाही तऽ मुँह में चाबी नहीं लगेबै। गर्मी गद्दाई गद्दाई, मन करे खुशी से नाचू नाचू नाचू। चल अपना जब के चल, एक मिलने नहीं दे कब चाल के। हाँ। ए सुति रह बौआ, भगवान, सुति रह। कोन दिन देखबे छै? हे भगवान। चिंता नहीं गल में, भगवान के गोल में दिल छे या दिल नहीं छे। ठीके कहै छी। अपने हाल पर भगवान तकते एक नहीं एक दिन देखत अरे नहीं। बाबू। हाँ गए जी। आए जी, आए जी, तुरंते आए जी। हमर सैया भेलै कत बलबा, हम त नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै कत बलबा, हम त नंगटे नचबै ना। हमर सैया भेलै कत बलबा। गे मौगी, बस कर बस कर, लंगटे नाचै छै हैं? पैसा के गुमान भऽ गेलौ। वाह। कहे कि हाँ। सब सामान लाए है ना? सब सामान लाए हैं। तिलकुट सब लाए है ना? तिलकुट लाए हैं, जितना भी लाए हैं सब लाए हैं, रंग बिरंग का लाए हैं इसमें। हाँ, हम खाएंगे तिलकुट आ उ सबको देखिए चिलकुट के तरह पड़े हुए हैं। क्या बात करते हैं डार्लिंग, उस सबका बात छोड़िए, उस सबको भगवान नहीं दिया है। गद्दैया तो मुँह गद्दैया ताकेगा ना। कते सामान सब ललकै ये। अयो हमरा से एते प्रेम करै छियै? ए, पूछि नहीं सकै छी अहाँ कि कते प्रेम करै छी। ताहि गाछ दुआरे तऽ हमरा गाछ पर गुमान चढ़ि है यहाँ पर। हाँ, नीचा से लऽ कऽ छिपी तक प्यार करै छी। कहली कि हाँ। एनाही सब दिन प्यार करैत रहब आ केकरो तक करे जा देख देख के हहरत होते हहरत होते। हहर दियौ। आगे कहलियो जे एगो लाई मांग लिया है। नहीं बेटा, चचा नहीं। ला नहीं ले, बौआ, चचा नहीं दो बौआ दे। नहीं जाएगी जी। नहीं देखो, एक बार तरुआ मांग गेला तऽ भगला देलको। चचा है अखन, चचा देते जे जाओ। कहली राजा जी साइकिल साइड में लगा लीजिए। हाँ एकदम लगा देते हैं। और आप बैठिए। कोई बात और हम नहीं। बनाए हैं पापड़ तिलौरी और तरुआ भगरुआ सब चीज बनाए हैं आपके लिए। हम सोचे कि मेरा राजा जी आएंगे अच्छा, तो इतना पहले राजा आइटम जी को बनाए हैं। खिलाएंगे। हाँ कोई बात नहीं, इतना आइटम बनाने का कोनो जरूरत था? अरे कैसे नहीं बनाते? अल्लाह आप जो 5000 का रोज जो कमाते हैं तो आपको नहीं हम करके देंगे तो आप खुश कैसे रहिएगा? हाँ, वो भी बात सही है। हाँ। लाइए पहले हम अरे खा पति को प्यार करेंगे तब ना पति हमको प्यार करेगा। लेते। यह आधा तो हमको जो है ना आधा बेहोश कर देता है, आधा गदैया, होश रहता गदैया, है। केहन बात बजै छियै यौ? सही बात कहते हैं डार्लिंग। मैगी। अरे बाबू। कहलियो जे ये चचा जे तलुआ पापड़ मांग लिया। नहीं बेटा रे, नहीं भगला दे तो नहीं मांगा। सुत रहो बौआ, सुत रहो। सुत रहा ना तो भूख जी, मिटा। चपाई। बोले कि अभी तरुआ भगरुआ खा लीजिए और रात में कुर्थी के दाल डाल के खिचड़ी बनाएंगे, सब सब्जी उब्जी धर के, और इससे भी मजा आएगा रात में खाने में। आ किसी किसी को देखते हैं करेजा फट रहा होगा, अंदर से जल रहा होगा। फटने दीजिए, वैसे ही फटते रहेगा, वो सबसे हमको कोई मतलब ही नहीं है। धुआं निकल रहा है। कुछ मांगने के लिए आएगा डार्लिंग तो कुछ भी नहीं दीजिएगा। नहीं डार्लिंग, काला कुछ देंगे। हाँ। हम दोनों प्राणी खाएंगे, एकदम किसी को खाएंगे। नहीं देंगे। डार्लिंग नहीं नहीं तो पानी लाइए थोड़ा। रहे लुकिना लुकिना, चचा है, चचा जे जाजी मांगला। ए, ए रे ए रे, रे रे, रे, रे। कनबा पापड़ दाना कनबा। डार्लिंग। रे डर नहीं छौ हैं? कान पकड़े भैया ई की करब भैया आई कथी ने करे है आय तोरा तोरा ध्यान हो कि नहीं हैं तोहर तोहर बेटा जे है से हमर जूठा कऽ देलको ई पापड़ लके खा तो लेलको बच्चा छै तऽ लइए लेली तऽ की भले भैया अरे तो तो नहीं कमाइ छै तोरा कमाइ में घूम धऽ लेने दैया हौ के दैया हमरा घर वाला जे खाय छलक हन, अरे छोड़ा तू लुझ रख नहीं खाय के नहीं खाय के उपाय हौ अपना माय बाप के खिलाओ, माय बाप के खिलाओ, खिलाओ तो पिलाओ तो आँय गे दाय गे के बात नहीं तू हमरा बेटा के ना नहीं मार खाइ के कथी नहीं दे के रहतै कैला आबैया हो बेटा के कैला आबैया हमरा अंगना आँय अहाँ सबके तऽ ओहिना लुत्ती उड़ियाल रहत बज्जर खसल है भुटवा मर्दावा के कमाई में हमर पचहता घर वाला के देख के डिठियाबैत रहे ओना दुनू नहीं मर्दावा बाजै छथिन हम कहि दै छी त की करब हम अहाँ से नहीं लगबऽ चाहै छी मुँह नहि लगबा चाहै छी तऽ अपन घर में बान्हि के रहू ना बंद भऽ के रहू ना आबि जाइ छी खाइयो बेर में जाइ से भाई नीक से नहि खा दैया चलिए जी चलिए इस सब से मुंह नहीं लगाते हैं लीजिए चलिए घर में बाप रे बाप मेरा घर वाला खाने के लिए डार्लिंग इन सबको देख लेते हैं मुंह तो जतरा खराब हो जाता सही है बात बोलते हैं इस सब का मुंह देखने का मन नहीं करता है। खाई खाई और देते हैं लाके खाइए आप। तोरा कहलू वाले जो मांगे लागे तू गेला देखले मरल को तोर चाचा हम की जाने गेलिए हमर चाचा बड़का चाचा एहन कचाई बजेते दुनू एक रंग के भ गेला पूरा मना करे छली ओना में माइक करेबी बाबू आओ चाचा दुनू भाई ने गे अपन भाई भेले ना आ तब एना किया कोले दिले गे ओकर घर वाले सिखा पढ़ा देने है देखी छी जे ओकरा से आब कोनो चीज नहि राखे के छै बल्लम बल्ला बंद करे के छै कोनो चीज नहीं ताक बेटा नहीं ताक चाची आओ बाबू सिया का अब चाचा अमीले है ताकि गरीब भाई के नहीं देखभाल करता है आय, देखबे करे छै एगो भाई के पापड़ नहि दै छै नहि तरुआ दै छै की देतै केहन भऽ गेलै अपन चाचा एको लत्ती नहि एक माया नंबर देले कसाई बाप। छै ई तनिक मदद की मनिक करतै रही ना बेटा रे तकरा बेसी गुमान रहे बुझला अच्छा कम है से तकरा नहीं गुमान एको लत्ती चोचे नहि कि हमर सुत रह छोट भाय गरीब या ओकरा मदद करे छै भतीजा या ओकरा कनि खाय पिए ला दै छै नीक कहाँ गए जी पापड़ तिलौरी खत्म की है तरुआ खाए हैं हाँ खा लिए बोले कि अब खा लिए हैं तो लाई मुड़ी खा लीजिए कहे कि दोनों आदमी एक के थरिया में खाएंगे तो प्रेम बढ़ेगा और ज्यादा आप हमसे प्यार कीजिएगा कैसे बात करती है कैसे बात करती है सही बात कह रहे हैं ऐसा खाइए खाइए अच्छा कोई बात नहीं जब जब तुम्हारा मन है तो खाइए लेते हैं मेरा मन क्या आपका मन नहीं है खाने का अरे इसको हटाइए ना बोले कि मुँहे माहे ना खाएंगे नहीं मुँहे माहे थोड़ी खाए है दूसरे माहे खाए है अब कैसा कैसा बात तो बोलते रहते हैं एक रत्ती आपको बोलने का तमीज नहीं है आ, उल्टे हमको नहीं तमीज है देखिए, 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 लगे की भेलो रे लगे लगे देखी ना देखी ना चाचा चाची का ना लाई में दांत काट लगेंगे सुत ना सुत ना सुत ना रे सुत सुत ना ना तू टुकु टुकु रे तक चिल्लाई पा नहीं दांत काट लगे कैच के हबक्का मार लगे कुलकुला दिल के लाई के खाय दही ना ओकरा से के तू सुत सुत ताने छाल के हमला छुतेते लाई जे देखे छियै कन जी से पानि गिल जाइए अपने जी कितना मजा आ रहा है खाने में हम्म। बोले कि बोलिए वो तिल का लाई होता है चिलकुट का लाई जो होता है बादाम का लाई जो होता है सब तो लाइए दिए हैं ना सब लाई रखा हुआ है। ये खाने के बाद उस सब में हाथ मारेंगे ठीक है पहले ये लाई खा के खत्म कर दे गेम होगी सुनना तिलकुट जो होता है वो गर्मिया होता है ना क्या होगा सब तो देह में आग फूक देगा अरे गर्मी में आप हैं ना ठंडाने के लिए तोली बुझाक तऽ चचा तिलकुट वाला लाई आने एखन बादाम वाला लाई आने एखन चौब रंग के लाई आने एको टा हमला अमल दऽ दैते तऽ मजा कुछ और आबि जैते आय आ सबटा चाचिए के देते खाय लए भाई कते दम धुचली के खिया खिया के मोतेते छै नहि जानि बुझाक तऽ जी छै पानि गिले एखन उंगली चोबै छी हम बौआ चुनालाल रौ बौआ चुनालाल कतऽ छ रौ बौआ मामा बाबू मैं देखी ना मामा आले भैया आली हमर हाँ मामा बौआ तू सब एता सुतल छ मामा एले आइ के नाम दिन नाम में- मामा एले नाम नाम गोला के चा मामा खुश गोला के चा खुश रह खुश रह आगे तू सब सुतल छी यार कि नहा सोना के खेता पीता रहा बनेता सोनेता रहा आँय? मामा एहिमे कथी आना एहिमे लाई मुरही तिल सब देनो तोर नानी बान्हि के ओ लाई मुली तिल कुछ चब चब के जाए हाँ कल के भैया तू के हमर ने नानी के देखिए पहुँचा के दीही। अरे बेटा देखिए आया आया कोयल के देना हमरा एगो केबे केबे खुले हते ले कोयल के देना एमे पहिले तू खो आइ के दाय किया ना सुतल छलियै पाहुन की बात की भेलै काम काज करै छियै की नहि यौ आइ नहि छुट्टीमे छलियै खा ले लिया खाओ लिया की कहै जाग मामा इएह दुआरे हम सब ले, सुतल तू छलियै अभी तक लाइए मुली खाइ दुआरे लाइए मुदुरी खाइ दुआरे अहाँ आखिर की बात भेलै बौआ रे की कहिया मामा एक हफ्ता छै बाबूके कोनो काम काज नहि लागै छै आ पाइ कौड़ी है ने हमरा चचा चाचीके नहि देखै छै आब हे पैसा कमाइ है खूबी हमर चचा बुझला से तऽ तऽ ओकरा गोलमे तलुआ भुजलुआ सब बनै छलै पापड़ सब चनाइ छलै हम गेलियै ने मामा मांगे लए तऽ हमरा धकेल देलक ओ चाची रहतियो ने बौआ तब ओकरा बतैती रह ई सब बात छोड़ अरे कोनो दिक्कत होतो तऽ हमरा किया नहि बतबै है तोहर मम्मी किया नहि हमरा बतबै छै बड़ विपद पे ककरो कोई सहारा करे है कि नहि करे है आँय आ तू एना जे छुपाबै छै अपन आन छियौ लाई कि अपन मुली भाई खाइ छियौ दुआरे हमरा तोक ताकि के चुता देलकै जे कि जे मांगे ला नहि जेतै ताहि दुआरे अच्छा छोड़ा छोड़ा ई कहबै सब केना छोड़ा ने गे। खा पिया मौज करा बढ़िया से रह आइ के दिन ले तोरा जे खाए के रहतो ना ले 500 रुपया ले आ तू खो गन जे खाए पिए के आराम से जो ओए ओए 500 रुपया नाम ना ए हे ना ना लगले नाम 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 500 रुपया मिले नाम नाम अब तो रंग बिरंग का चीज के बे नाम नाम मुझे लाई लाई का छे ओए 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 नाम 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 अब तो बोलते चीज के बे बना बना के तलुआ भुजलुआ सब ए देखले रे देखले हमरा 500 रुपया आइले हमर मामा देखते देखले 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 मुर्गी लाई लके हम की करियो दिल हमरा बड़ा देखाबे लागे। ला अइले है आँय कोनो हमरा पेट जरल है जे हमरा लग अइले खा के देखाबे ला कोना हमरा चिल्लाबे चलिए हमरा सबके से तलुआ खाइ छियै आब हमहूँ सब तलुआ खेबै पापड़ सन के खेबै एक दिन के भोज की एक दिन के राज की एके दिन ओहिके बाद वएह दिन वएह रात फेर खाइ छियै कि नहि पबनी मे ओए ओए आब तऽ धूमधाम से तिला चकला मनेबै नाम नाम तिला चकला धूमधाम से मनेबै ओए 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 आब तऽ तिला चकला हम लोग के धूमधाम से मनते बाबू बाबू आब तऽ धूमधाम से मनायल जेतै ओ तिला संक्रांति। आई पाई के की कहले के एखन दुकान जाके तेल आनि लेके पापड़ आनि लेके आलू आनि लेके आ तलुआ सब चन चन के इतना खेबै नहि जे भी सामान घर के घटल बढ़ल हो तू लऽ आ राशन दुकान से आ हम पैसा दऽ देबो जो तिला चकला बढ़िया से खुशहाली से मनेबै नाम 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 ओए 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 हैप्पी मकर संक्रांति ओए ओए देख ले ले चचकला बोल बाबू अपने चाप देखलियै हमर सबके स्थिति केहन छलै आँय हमरा बाबूके काम काज नहि लागै छलै ताहिके लए के घरके परिस्थिति बड्ड खराब छलै आ हमर चाचा चाचीके देखलियै पाइवला भऽ कऽ कतेक घमण्ड करै छलै आँय हमरा सबके देखै छलै केना चिल्ला चिल्लाके किछु किछु बाजै छलै लेकिन एना नहि करबाक चाही आइयो तिला चकलाइत अहाँ मनेबै ताहिसँ भऽ जेतै कि सब मनेतै सङ्ग साथमे तब ने हेतै यौ आँय तऽ अपने पाबनि मनेलासँ नहि होइ छै अहाँके साथ साथ गरीब जे हइ कन ओकरो देखभाल करियौ ओकरो देखियौ की गति हइ नहि गति हइ ओकरो अहाँ जे मदद करबै तऽ अहूँके खुशहाली बढ़िआँ चलि हैत।